हाँ आ नहीं करबे तो ई भाड़ा वाला चीज से मुक्ति नहीं मिले वाला छौ, ठीक ना? सुन ना, लगो ये पाछू से कोई गाड़ी। मर गेलियो गे। आइए तोरा कहने चलिए बा कि चक्का के तर में गिरल है तो तू एत्ता खस पड़ले। आ हम अपना जानते तो बहुत कुछ के लिए, लेकिन हमरा गर्दन पर चक्का नहीं चढ़लो। चढ़ गेल तिये ना तो तोरा वो 500 रुपया जो मिले वाला है तो वो नहीं मिलती है, आ 2 लाख रुपया कतऽ से मिलती है? से ऐसे कर ना, हमरे किछु दिमाग लगाबऽ पड़तै। तू एते रह। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, रे रे गाड़ी वाला, रे रे मुनि मतरा रे, निकाल। आ, की भैया? हमर बहिन मरि गेलै। बाप रे बाप, हमर बहिन के तऽ डाँट पीट सब टूट चाटि गेल छै। आ निकाल निकाल रे बुढ़बा रे। हाँ। निकाल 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 बाहर। अरे हम कहा तुमको बहन के ठोका है? वाह वाह, नहीं ठोका है। बाप रे बाप, हमर बहिन तऽ मरि गेलै। एकेटा हमर बहिन छल, हमर बहिन मरि गेल। गा तू पगला गेला हन? आय देखी तो हमर गाड़ी कते दूर में है आ तोर बहन के दूर में है, केना ठोका जाता है? अहाँके गाड़ी से धक्का जे लगलै ये एतना फेंका गेलै या। धोती छोड़, धोती छोड़। हम धोती छोड़ै छोड़। वाला छै हमर बहिन के। के धोती छोड़ ना गे। छोड़ के भाग जाएब। बहिन गे, गे की हाल छै? डाँट टूट गेलो गे। या आइ तक हम जे है केकरो नहीं ठोकलियै, आइ केना ठोक देबै? कतेक आदमी के विवाह दान करवा देलियै हम, आ तू हमरा कहै छ अखने हमरा लगन में जाके विवाह कराबै ला। उ हम किछु नहि जानै छी, हमर बहिन के तऽ डाँट पीट टूटिए डाँट टूट गेलै। गेलो गे, हॉस्पिटलो गे हम तोरा बहन के कहाँ धक्का मारियो जे हम पाइ कौड़ी दियौ? आइ हमरा बुझाइए कि जबरदस्ती तू पांचन कर रहला हन। आइए कहीं डर से हड्डी करेक्ट त न क गेलौ। कोई बुझाय हो गया ना। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, डर से हड्डी करेक्ट क गेलै हमरा बहिन के। ओ तू हमरा सिखबै छ? आइ गे डर से हार्ट अटैक भऽ सकै है, है ना? हड्डी करक न भऽ सकै है, बुझली कि नहीं? डर से हड्डी करेक्ट हमरा बहिन के भऽ गेलै। ओ तऽ पातर दुबर बाप रे। छिटने चलैया हमरा। गे तू हमरा ओ नामासी ढंग नहीं सिखा। हम किछु नहि जानै छी, हमरा पाइ हम लाबू। अपने पढ़ल लिखल छी। छोड़ दो, हमरा छोड़। पाइ लाबू, हम बहिन के लेके जाब। हमरा लगन में जाके है, जल्दी छोड़ू। जे जल्दी छोटे के या तऽ पाइ दिअ, हम बहिन के लेके हॉस्पिटल जाब। अहाँ लगन कमाए। अरे हम अहाँ के बहिन के नहीं ठोकलियै तऽ केना अहाँ के पाइ दऽ दू हम? नहि ठोकलियै तऽ हमर बहिन केना खस पड़लै? बाप रे बाप, की पाइ लाबू, हम एकरा हॉस्पिटल लऽ जइयै। अरे पाइ हम केना दऽ दू? हमर गाड़ी ठोकबे नहि केलकै तऽ केना हम दऽ दू पाइ? तऽ अहीं के गाड़ी के हद से ने एकरा हड्डी करेक भऽ गेलै। बाप रे बाप, के डर से हार्ट अटैक होय, हड्डी करक नहीं होय है। उ हम किछु नहि जानै छी, अहीं के गाड़ी से भेल जे भेलै। नहीं नहीं, छोड़ू। पाइ लाउ। छोड़ू। पाइ लाउ। एकटा पैसा नहि हम दिअ वाला छी, एकटा पाइ नहि। यो पंडित जी, पाइ किछु लाबू ना। गे छौरी, पाइ एगो देबौ ने। आर टूटल हमर देह कस कसैया यो। पंडित जी, पाइ किछु लाबू ना। गे छौरी साहब, पाइ एको गो नहि देबौ गे। नहि देबै? अखन बतबै छी अहाँके। की इम्हर आउ, बतबै? इम्हर आउ। हाय, इम्हर की कऽ रहल छह? इम्हर आउ ने, कहै छी ने, इम्हर आउ। अरे बाप। पाइ नहि दे बाप रे। पाइ, चलू। ए बाप रे। बहिन सुन, ओतै रहिए, ठीक छौ? ठीक। आबि रहल छी। ए की कऽ रहल छह गे? ए बाप रे, ये छोड़ू ना ये, ये छोड़ू ना ये, ये बाप रे बाप। पंडित जी, केहन लगैया? ये छोड़ू ना, हमारी इज्जत नहीं बुराउ ये। रे बाप रे बाप, रे बाप रे, हमरा कुल में दाग लागल रे। रे बाप रे, आ ये छोड़ू ना ये, ये छोड़ू, ये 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 खोल के ले, ये धोती दे खोल लिया, ये धोती दे खोल लिया। बाप रे, रे बाप रे, रे बाप रे, हमरा कुल में दाग लगा देलक रे, पंडित जी के नाव बुरा देलक। तोपे वाला चीज कोना गोरकी सबके देखाबही छै, तोपे वाला चीज कोना गोरकी सबके देखाबही छै। गे सुन छौरा सबके किया छौरी मन सन कऽ देली। ठीक छै बहिन, अब तू जो जो जो। बाप रे, आई पंडियो जी की सोचतन, उनको आई भेंट हो गेल आदमी से सर के। ये छोड़ू ये, पंडित जी। ये केहन लागत? बाप रे, अहाँके पहिलुका सहेली हमरा तऽ मौका पहिले कऽ देने रहै ये। आ दोसर कामे फेर अहाँ आके केलहुँ। बाप रे बाप, रे हम बचब कि नहि बचब से नहि जाय। रे बाप रे, ये छोड़ू ये, ये छोड़ू ये। रे बाप रे, रे बाप रे, रे बाप रे, रे बाप रे। हम मुँह देखाबे लायक हमरा नहि छोड़लक। रे बाप रे बाप रे, के कबै के पतिएतै जे करो कबै से लतिएतै। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।